कनिया हाँ माय कहलहुँ जलावन तऽ खतम हैत ने? नहि हैत तऽ हिनका रातिमे ने कहलियै रहए। तऽ ठीक छै, हम गाछीमे जे झाँटी पना पना कऽ रखल रहै ने तऽ सूखि गेल है, तऽ जाइ छी ओतऽसँ एक पाजा नेने आबै छी, राति भऽ जेतै। ठीक छै। आ ठीक छै, ई सब झाड़ू कऽ लिअ आ कल पर सब बर्तन रखल यऽ धो लेब। ठीक। हम आबै छी तुरंत। ठीक छै माय। हमर सासु तऽ चलि गेलखिन जारन लए। फोन कऽ कऽ हम ओकरा बोलबै छी। हम फोन कतऽ छै? घर पर गेलै। हाँ हेलो। हाँ हेलो। यौ कतऽ छी? कतऽ छी? घर पर छी, कतऽ छी? सुनू ने, हमर सास गेलखिन हन जलावन लए गाछी, बुझलियै? अच्छा। हाँ आउ ने अहाँ हमरा घरे। अहाँके घरमे? हाँ हाँ। किछु हेतै की? हाँ सब कुछ हेतै, अहाँ कुछो लए भोकै छी, आउ ने जल्दी। बहुत दिन भऽ गेल अहाँसँ मिलले। तेँ ने कहलहुँ, आउ ने। आबै छी? आबै छी। हाँ जल्दी आउ। ठीक। ठीक। कते दिन के बाद आइ मिले ला एलियै हन, खूब आइ मजा लेबै सही से। कोई देखे तऽ नहीं। हे भौजी आबि गेलियै? हाँ आबि गेलियै। सुनू ने। की? एकदम ठाढ़ रहबै तऽ देख लेतै। के देख लेतै? कहलियै घरमे कोई नहीं है। घरमे नहि छै कोइ, मने आइली बाली आदमी सब। अच्छा आबि जेतै ने कोइ। हाँ। सुनू ने। की? एहन सुनू ने, अहाँके तऽ तुरंत अंदरे घुसे लागै छी। अरे कम से कम प्यार से बात करू, हमरा से तऽ ज्यादे अहीं उगतायल छी जेना बुझाइ। यौ हम एहि लऽ कऽ उगतायल छियै, बहुत दिनसँ आइ मने मौकाके तलाश करै छलियै, लेकिन के बाद आइ मौका मिललै ने। भूखायल छै ने बहुत दिन से, तें दुआरे। दूर जाउ। सुनू ने। कहू ने। एहन है कि जे तावा चढ़ गरमे रहतै, रोटी सेकै से पहिले पानि ढरा जेतै। अरे एहन कुछो नहीं होते। तऽ जब एलियै हन मिले ला तऽ सब कुछ कहिए के जाए, लेकिन हम चाहै छी कि अहाँ हमरा बाहों में बाहों डालि के हम अहाँके देखैत रहू, अहाँ हमरा देखैत रहू, देखैत नजर में नजर मिला के। चलू ने। लेकिन एगो बात हम अहाँके कहू? कहू। अहाँके एखन घरवला नहीं है घर पर, तब अहाँ हमरा से मिलै छी। अगर घरवला चलि आयत तऽ नहीं ने हमरा से मिलबै? या जेनाकि अहाँ सबके मिलते नहि रहियै। अहें छी ने जे चौकी तरमे घुसा कऽ अहाँके रखने छलहुँ। अच्छा अच्छा, हाँ सही बात, ई बात हम भूले गेल छली। अच्छा। हे लेकिन ओहि दिन पता है बाल बाल हम बचि गेल छलहुँ, नहीं तऽ अहाँके घरवला जगह देख ली तऽ हमरा तऽ बुझियौ ओते पर काटि के गाड़ि दी। लेकिन एक बात है, हम छी यार। अपन सबके प्यार मोहब्बत बुझाए ज्यादा लंबा दिन अमर तक चल छै। अमर है। हाँ। आ कोई पकड़ियो नहीं पापे, चोरी छुपकी से अपना सब सब कुछ कऽ लै छियै, पता हो नहीं चले। केकर कमाल छै? शनिचरी के। से तऽ। ओहि क्लास में पास छै स्कूल में। हाँ हाँ भौजी। हाँ। अब हंसू नहीं, जल्दी से चलू। अब अहाँके पहिले जल्दी छलाब, हमरा जल्दी जल्दी चलू। अच्छा, हमर ताबा सेरा गेलै, तब हम कथी लए जागू? चलू ना। ना। अहाँके तावा सेरा गेल तऽ हमर बेला आब गरम भऽ गेलै। अच्छा चल। चल। चल चल। चल चल। की करैया, जलावन लऽ कऽ जाइ छियै आ तब खाना बनतै। हमर पुतहु हनछिन हनछिन करैत रहै छै जे गैस आनि देथुन। टोला मोहल्लामे सबके गैस देखै छियै, अपना घरमे नहि छै। ई कोन पुरनका जमाना जे चूल्ही पर खाना बनबै छै? आ सोचैके चाही जे गैस पर खाना बनै छै तऽ कते रंग रंगके बेमारी होइ छै, आ एहि लकड़ी पर खाना बनै छै तऽ शुद्ध होइ छै। कखनो जे छै से नहि बर बेमारी, नहि गैस्ट्रिक, कहियो कुछो नहि पकड़ै छै। तऽ ताहि दुआरे हमर पुतहु नहि बुझै छै। जा अपना जीवितमे रहबै तऽ नहि जलावने पर खाना बनेबै। केकर आवाज आबै छै एहि बाथरूमसँ? गे माय, गे माय, ई तऽ लगै छै मरदके आवाज छै। लेकिन अहाँ एतऽ तऽ नहि हमर बेटा छै, नहि हमर घरवाला छै। एगो साउस छै, एगो एगो साउस हम छियै, एगो हमर पुतोहु छै। के छियै? कनिया, कनिया, ये ये my गे हमर पुतोहु अंगनो से नहि निकलै छै। हमरा तऽ किछो नहि फुराइए। कनिया हाँ माय, बाथरूम में की करै छलियै? नहि किछो, गेल रहियै बाथरूम करै। कहिए बाथरूम में तऽ मरद के आवाज रहे। है हाँ नहि तऽ हमरा कान छै कि कान गोजर छलै कोनो ये? हाँ हिनकरा गलत फैमिली भऽ गेल तन माय। हटू तऽ देखिए हमे। कथी जे जेथिन देखे ले, पानि छू न कलियै, पानि ढारा देथिन तकर बाद जेथिन देखे। तऽ जाउ पानि ढारू जल्दी। ई की कहि रहल छी, हम एतै छी, जाउ। अच्छा तऽ अङ्गना जाउ ने अहाँ, तऽ चलि आयब। अङ्गना हम जाउ ने, हमे आइ जे छै से हमरा अहाँ सिखबै छी। अच्छा ठीक छै माय, पानि ढारि कऽ आबै छी। एते उमर बीतल दुनियाके चरबू हम, आ हमरा जे छै से हमर पुतोहु चरा रहल छै। जाउ हम एतै छी। ठीक छै माय। बाप रे बाप, हमरा तऽ लगैया जी घबरा रहल यऽ एकदम। हमर पुतोहु लगै छै 64 भेल जा रहल छै। देख रे नहि सुनू तऽ। छोड़ू ने हमरा। ये my गे दाय गे दाय, ई छौड़ा तऽ पदना के बेटा छियै रे। कथी के बाथरूम में किए तू एलही रे? रे तोरा अंगना में तऽ बाथरूम छेबे करतो, तो एहिमे किए एलही रे? अरे एल छलै पेशाब करे ले। आ ओहो वही बाथरूम में हमर पुतोहुओ घुसल रहे। अखनी हमर गे एको दिन लाश हराम होइया। की करै छलियै? कुछो नहि करै छलियै। किछो नहि? अहाँके हम बतबै छी अभी रे, तो एको दिन लाज लिहाज छौ जे हमर बेटा या बाहर में नहि, हमरा घर वाला एतऽ या दुनू बाप बेटा या परदेश में, आ तब तू मौका के लाभ लै छी रे। एको दिन लाज शरम नहि छौ तोरा? तोरा ई हम तेरा नतीजा हम तोरा करै छौ बदर खसुआ। सुनू ना, हाँ सतबरना से लऽ कऽ झाड़ि देबो। तू की आबै छी रे? एकर ते तोरा लाज शरम भेलौ जे तू हमरा एहिठाम अयली है ना? के तू अयली रे? केकरा पूछि के अयली? तोरा घर में नहि छौ my बहिन आ बहू नहि छौ? अरे हम तो ओना थोड़ी एली, यहाँ के पुतोहु हमरा फोन कऽ के बजेलक। पर हमर पुतोहु जैसे तोड़ि कऽ हम राखि देबो। हमर पुतोहु बजेलकै हँ। हाँ रुक, एतऽ एतऽ से घसकले तऽ टांग हम तोड़ि देबो, हड्डी के तोड़ि कऽ कबड्डी तोरा खेल जेबो। रुक मुड़ी मचरा टटीबा बजर खसुआ, रुक एतऽ रुकल रही गई मौगी गई। तोरा हमरा बेटा साथ एते बड़ा धोखा। हमर बेटा कते विश्वास कऽ कहतै जे हमर बियाह हमर घरवाली के रखने हेतै सती से, हमर सती नारी छी हमर घरवाला। हमर बेटा कते विश्वास कऽ कहतै जे हमर घरवाली जे छै से सती नारी छी। आ एतऽ तऽ सती नारी की, एतऽ तऽ छहर्रा खेला रहल छै, गुल खेला रहल छै। ओते नीक हमर बेटा। अच्छा तू एकरा जे छै से पतना बेटा सब तो के तू बात करै छी गे? तोरा हम राखि देबो। ओकरा लाज शरम नहि होइ छौ? नहि फल्ला के तोड़ देबो। आइ बजा देखो ई टटीबा मुड़ी मछरा भागि गेलै। आइ तऽ तेरा नतीजा हम कऽ देबै। चल चल पहिले घर चल ले, चल की देखै छी, चल ले। देखलियै अहाँ सब, छोट से छोट तऽ गलती नहिए कहल जाय एकरा, भेलै तऽ बड़के गलती। आइ हमर घरवाला कते भरोसा और विश्वास करैत हेतै हमरा पर, और हमर घरेवाला ना, हमर सासु ससुर सब करै छलै हमरा पर विश्वास, लेकिन हम घरमे रहिते हुए एते बड़ा कांड केली। अहाँ सब नहि करब, हम केलहुँ तऽ केलहुँ, अहाँ सब नहि करब, कियाकि हमर सासु ससुर कुछके ने हमरा कमी रखलकै ने हमर पति, आ तैयो जाकऽ हम बेहायावला काम केली। ताहि दुआरे अहाँ सबसँ विनती करै छी, एहन करम अहाँ सब नहि करब। अहाँ सब ठीक ठरसर रहब, भरोसा विश्वास केकरो टिकल रह देबै, हमरा नहि तऽ भरोसा नहि तोड़बै अहाँ सब।